आइ हम सब बनाबै छी मिथिला के पारंपरिक तिला संक्रांति स्पेशल मिठाई मुरही के लाई। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत ही आसान तरीका से बनऽ वाला मुरही के लाई के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई रेसिपी बनेनाइ बहुत ही आसान छै। एहिठाम हम ई मुरही के लाई बनबऽ के लेल आधा किलो लेलहुँ हम मुरही, साथे 200 ग्राम ले लिअ हम गुड़। सबसँ पहिले एहिठाम हम गैस पर चढ़ा देलहुँ हँ एकटा लोहिया। एहिमे हम राखि लेलियै आधा कप पानि, साथे ई गुड़। एहिठाम ई गुड़के चाहू तऽ फोड़ि कऽ भी राखि सकै छी, ओना ई औना कऽ उल्टबैत पलटबैत ई बहुत आसानीसँ गलि जाइ छै धीरे धीरे। एहिके हम बीच बीचमे चलबिते रहब। देख सकै छी एतऽ गुड़ गलि गेल छै, मेल्ट भऽ गेल छै। आब कंटिन्यू चलबिते एहिठाम हम गुड़के पका लेब 15 मिनटके लेल। लाई बनबैत काल सबसँ आसानी होइ छै मुरहीके लाई बनबऽमे, बिना कोनो झंझटके बहुत ही परफेक्ट लाई बनि जाइ छै यदि एहिके सही मेजरमेंटके साथ बनायल जाइ तऽ। एहिठाम ई गुड़के पाक भऽ चुकल छै, देख सकै छी। आब एहिमे हम राखि लेलियै मुरही। जब ई पाक भऽ जाइ छै तऽ एक साथ बहुत सारा बबल्स निकलऽ लगै छै। आब एहिके हम गैस ऑफ कऽ देलियै। आब कंटिन्यू एहिके मिला लै छी। एहिके नीक जकाँसँ ऊपर नीचा लारैत चारैत एहिके मिक्स कऽ लै छी हम ई गुड़के साथमे सब मुरही सबके। मुरहीके लाई बहुत ही आसानीसँ बनि जाइ छै यदि पाक परफेक्ट बनल रहत तऽ ई खराब नहि होइ छै। एहि मुरहीके गुड़के साथ मिक्स कऽ लेलाके बाद हाथमे हम कनि पानि लगा लेलहुँ हँ। एना कऽ पानि लगा कऽ बनेबै तऽ लाई सटै नहि छै बनबैत काल। जते बेर बनेबै ओते बेर हाथमे हल्का पानि लगा लेबै आ तब बनेबै तऽ ई सटै नहि छै। आब एहिके अहिना कऽ कऽ दबबैत गोल शेपमे बना लै छी। एतऽ हम मीडियम साइजके बनेलहुँ हँ। साइज अहाँ अपन अकॉर्डिंग छोट या नम्हर राखि सकै छी, जेहन साइजके अहाँ बनाबऽ चाहै छी ओहन साइजके बना सकै छी। एहिठाम हम मीडियम साइजके बनेलहुँ हँ। एहिना कऽ एहिठाम हम एक एक कऽ कऽ सब मुरहीके लाई बना कऽ तैयार कऽ लेलियै। एना कऽ कऽ बहुत ही आसानीसँ ई मुरहीके लाई बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। बनबैते बनबैते यदि ठण्डा भऽ जाइ छै तऽ एहिके हल्का गरम कऽ देबै तऽ ई फेरसँ बन्हाए लगै छै। एहिठाम हमर सब मुरहीके लाई सब बनि कऽ तैयार भऽ चुकल अछि। देख सकै छी मुरहीके लाई बहुत ही परफेक्ट बनल छै। एना कऽ कऽ बहुत ही आसानीसँ एकदम परफेक्ट लाई बना कऽ अहाँ तैयार कऽ सकै छी। ई वीडियो केहन लागल से हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। यदि रेसिपी नीक लागल है तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सब में सेहो शेयर करब। वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। साथे माघी संक्रांति के हार्दिक शुभकामना।